नमस्कार मिथिला। एखन हम छी सौराठ सभागाछी मधुबनी। एक टाइम छलै एहिठाम सभा लगै छलै और ऐतिहासिक जगह छै। मिथिलाके मेन भूमि, ऐतिहासिक भूमि एखनो बचल छै, एखनो किछु सभा लगै छै, बहुत गोटाके शादी विवाह होइ छै, मुदा अहाँ सब आबिके एखन नहि करब। और इम्हरका दृष्टि देखियौ कते नीक बरगदके पेड़ सब छै। देखियौ एखनो ऐतिहासिक केना कहलहुँ, ई बरगदके पेड़ सबके देखै छियै चोटी सब। और मंदिर एतऽ यऽ मंदेश्वर नाथ महादेव, और ई मंदिर बहुत पुराना, बहुत राजा महाराजा का टाइम के छियै। और एतऽ जे एबै ने तऽ दोसरे अहाँके सुकून मिलत। आ एनाहियो नामो छै सभागाछी मधुबनी, सौराठ सभागाछी। तऽ अहाँ सब आयल छलहुँ कि नहि? और इम्हर हमर एना जेना रहै छै। और कतेक दिन पहिने देखियौ तऽ मूर्ति तऽ